मिथिला के बासी प्रवासी शोषित संग परपोषी निष्ठावान निष्ठुर आ प्रमेय हठधर्मी मैथिल और मैथिलानी अपने तमाम अबाल वृद्ध के मिथिला टीवी में हार्दिक अभिनंदन अछि। अपने सब देख रहल छी मिथिला टीवी। मीडियाक देन अछि जे मिथिलाक समस्या आइ विश्व भरिमे अगराही जकाँ पसरि रहल अछि, मुदा खेद अछि जे एहिमे धधरा नहि उठि सकल, कारण अछैत खरहोरि रहैत ओहि आहुतिमे खरक बोझ तऽ नहि अपितु खरक आँटियो नहि देल गेल। फलतः सुनगि मिथिला फुन फुन कऽ जरि रहल अछि तऽ ककरो कोखि उजड़ि रहल अछि। कुल मे कियो दादा कहाओल, एम एस यू के ई फुराओल। कुरिये भरि बरु जंतर मंतर पर मृत लाल सपूतक आत्मा जुड़ाओल। हे श्रद्धे, आइ अपने के रूबरू करबैत छी एक गैर राजनीतिक संगठन जकर नाम अछि मिथिला स्टूडेंट यूनियन, जे आइ भारतक राजधानी नई दिल्ली में जंतर मंतर पर एक दिवसीय धरना दऽ सरकार के चौखट पर अनुशासित अलख जगौलक आ ज्ञापन देलक। जारी प्रेस विज्ञप्ति के अनुसार मिथिला स्टूडेंट यूनियन के राष्ट्रीय सचिव अजीत वत्स, दिल्ली प्रदेश अध्यक्ष जयप्रकाश, दिल्ली प्रदेश प्रधान सचिव मुकेश भारती, दिल्ली प्रदेश उपाध्यक्ष अभिषेक, संगठन मंत्री धीरज चौधरी संग अनेक सदस्य के अथक प्रयास सँ ई एक दिवसीय धरना प्रदर्शन सफल रहल। चलू आबि गेलहुँ जंतर मंतर, आब स्वयं सुनू जे दिल्ली के मीडिया प्रभारी मुरारी वत्स की कहि रहल छथि। जँ चाहैत छी जे एहन तमाम समाचार अपने तक पहुँचय तऽ अपनेसँ आग्रह अछि जे मिथिला टीवी न्यूज चैनल के सब्सक्राइब कयल जाओ। श्रीमान, मिथिला टीवी के तरफसँ अपनेके एकटा भेंट वार्ता आइ हम लऽ रहल छी। आइ अपने सब ई बताउ जे आइ कोन कारणसँ अहाँ सब दिल्लीके जंतर मंतर पर धरना पर बैसल छी? मिथिला स्टूडेंट यूनियन जे आइ धरना पर बैसल छथिन तकर उद्देश्य छनि मुजफ्फरपुरमे जे बच्चा सबके चमकी बीमारी भेलै ताहिके लेल बैसल छथिन जे सरकार एकर लेल समुचित विकास करै। आइ देशमे छोड़ू, दिल्लीमे आइ अहाँ मिथिला स्टूडेंट यूनियनके जे तरफसँ धरना दऽ रहल छियै तऽ मिथिला स्टूडेंट यूनियनके कतऽके यूनिट एहिठमन धरना पर बैसल छी? मात्र दिल्लीए टाके बैसल छी या देश भरिसँ आयल छी? नहि, मिथिला स्टूडेंट दिल्ली प्रदेशके तऽ धरना प्रदर्शन भऽ रहल छै आओर बिहार प्रदेशके जे छै से बिहार प्रदेशमे कैंप आओर शिविरके मेडिकल कैंप आओर राहत कैंपके आयोजन केने छथिन, तऽ ओ सब ओतऽ सेवा कऽ रहल छथिन मुजफ्फरपुरमे। चूँकि ई बहुत नीक विषय अइ, आइ भारतके छोड़ि दियौ, दिल्ली राजधानीमे मैथिलक संस्था 600 रजिस्टर्ड अइ। आइ जखन मीडियाके तरफसँ इहो बात रिक्वेस्ट करायल गेल कि जे अहाँ सब संस्थाके माध्यमसँ सरकार पर एकटा दबाव बनबियौ, तऽ आइ एकेटा प्रथम अहाँके संस्था जे एन जी ओ अइ ओकरा देखऽमे आयल कि जे सड़क पर अपने एकटा आइ देखा देलियै जे हम मैथिलके तरफसँ एकटा अपन प्रतिनिधित्व कऽ रहल छी। तऽ की अहाँ सब कोनो आओर संस्थाके अपना स्तरसँ अपना तरीकासँ निमंत्रण देलियनि जे हम धरना पर बैस रहल छी, अहूँ सब आउ सहयोग करू? हमसब मीडियाके रूपसँ सबके मैसेज देलियनि हँ जे अहाँ सब आउ, हमसब एतऽ धरना प्रदर्शन कऽ रहल छी। तकर बावजूद नहि केओ अयला। मैथिल छथि आओर मैथिलमे हुनका सबके लगै छनि हिनका सङ्गे जायब तऽ भऽ सकैए ई बच्चा सबके कतहु नाम नहि भऽ जाय आओर बच्चा सब कतहु आगाँ नहि बढ़ि जाय। आओर ई शुरूसँ रहलै, ई विडम्बना छै एकटा मैथिलके। ई बहुत अखन मुजफ्फरपुरमे कैंप लागल छै तऽ सिर्फ मिथिला स्टूडेंटमे आओर 2-4 गो संस्था सहयोग केलथि हँ, लेकिन एते संस्था रहैत 4टा संस्था ओतऽ सेवा कऽ रहल छथि। ई बहुत दुखद गप अइ। आइ अपनेके सबसँ मूल मांग की अइ? हमर सबके मूल मांग अइ जे केंद्र सरकार एकटा मेडिकल टीम निर्माण करैत, बनबैत आओर ओकरा मुजफ्फरपुर भेजैत आओर ओ जे माँके ममता छै, दुख भरल कहानी छै, ओकर निवारण करैत। तऽ मेडिकल टीमके जे अहाँ मांग कऽ रहल छियनि ओ केंद्र सरकारसँ कऽ रहल छियनि, तऽ ई काज तऽ अहाँके राज्य सरकार करत। राज्य सरकारमे पूरा हॉस्पिटल खाली छै, पूरा ओतऽ डॉक्टरके अनुपलब्धता छै, जे मेडिकल सामान नहि छै। ओतऽ डॉक्टर बार बार बयान दऽ रहल छथिन, हमरा लग मेडिकल उपलब्ध नहि, स्टाफ नहि अइ। एहनमे अगर कहल जाइ छै दुनूके समाविक सरकार छै, बिहारमे मिली भगत सरकार छै, एतऽ बीजेपीके सरकार छै दिल्लीमे, तऽ एहि दुआरे हमसब चाहै छी जे एतऽसँ ओसब मदद कऽ सकै छथिन। तऽ आइ यदि एखने एखने चुनावके परिणाम एलै, ओहि चुनावके परिणामके देख कऽ तऽ ओहिठमनके जनताके मूड देखा रहल अइ जे सब मोदी आर अहाँके नीतीश जीके सहयोग देलथि, तऽ आइ अहाँ सबके सहयोगके लेल सरकार ओहिठमन नहि पहुँच रहल छथि, अहाँ सबके की कहनाम अइ? सरकार पूर्ण रूपसँ नहि पहुँच रहल छथि। ओसब अखन सम्मान समारोह मना रहल छथि, कतहु योग दिवस मना रहल छथि, लेकिन बच्चा मरि। हम कहै छी जे योग तखन रहतै जहन केओ जीतै, जहन जीवे नहि करतै तऽ ओ योग केलासँ की फायदा? तऽ ओहिठमन की कारणसँ ई मृत्यु भऽ रहल छै? मृत्यु भऽ रहल छै, आइ पहिल बेर नहि भऽ रहल छै, बार बार भऽ रहल छै आओर एकर निराकरण नहि कयल गेलैए। सरकार बिना सर्टिफाई केने, बिना ओकर जाँच केने कहि दै छथिन कि लीचीसँ भेलैए। की लीची 6 महीनाके कम उम्रके बच्चा सेहो खाइ छथिन? एकर पहिले जानि लेबाक चाही जे 6 महीनासँ नीचाँके बच्चा लीची नहि खाइ छै, ओहो बीमार छै। कतहु ने कतहु असफल डॉक्टर भऽ रहल छथिन। तऽ एक तऽ तापमान ज्यादा छै, एहिके लेल समुचित विकास करबाक चाही। हॉस्पिटल, बहुत हॉस्पिटलमे जे पंखा नहि छै, ओकर व्यवस्था करबाक चाही। 2 दिनसँ आब बुझै छथिन जे आब विरोध प्रदर्शन हैत, तऽ ताहिके लेल 144 लगा दै छथिन। ई सब केलासँ किछु फायदा नहि भेलै, हुनके घाटा छनि। जात पातके आइ बात रहितै तऽ जरूर ओसब पहुँच जैतथिन, आइ दोसर राज्यके बात होइतै तऽ जरूर पहुँच जैतथिन। आइ अगर जाहि राज्यमे सरकार नहि रहितै बीजेपी जे डी यू के, तऽ आइ आमिल पीने रहितै प्रवक्ता सब। आइ ओहि मुद्दा पर किया नहि बाजि रहल छथिन? आइ एतऽ गोपालजी ठाकुर चाहे कोनो सांसद जीत कऽ एलखिन हँ, क्षेत्रीय निषाद जी कहै छथिन जे 1500 व्यवस्था छै ओहि मेडिकल कैंपमे, 600 व्यवस्था छै, आ फेर बादमे मुकरि जाइ छथिन। धूर्तपनाके हद पार कऽ देने छथिन ई सब। ओहिठमनके सांसदसँ अपने सब सम्पर्क केलियनि? सांसदसँ मिलैके टाइम हमरा सबके नहि देल जा रहल अइ। हमसब बार ओतऽके नीतीशो कुमार अबै छथिन तऽ दल बलके साथ अबै छथिन, तऽ दोसरके की कहब? ओतऽ अपन अहाँ जाकऽ एखन सबके ऑफिसपर देखियौ तऽ एक दूटा पुलिसवला पुलिसके वर्दीमे ठाढ़ छथिन जे केओ विरोध प्रदर्शन नहि करै। कते दिन छुपथिन? आबऽ वाला समयमे एहन लगैया कि जे मिथिला स्टूडेंट यूनियनके एकटा नॉमिनेशन कऽ कऽ राजनीतिमे आबऽ पड़त? अगर एहन समस्या रहलै बार बार तऽ आबि सकै छथिन, किएक तऽ एकर अलावा अहाँके निदान नहि अइ। एन जी ओ के माध्यमसँ अहाँके समस्याके हल नहि भऽ रहल अइ। अहाँ कहि रहल छी कोनो संस्था सहयोग नहि कऽ रहल छथि, सब अलग अलग खण्डमे बँटल छथि, एक दोसरके सहयोग करऽ लए हुनका कतहु ने कतहु धर्म संकट छनि। जे धर्म संकट होइन हम ओहिम्हर नहि जाय चाहब, लेकिन कतहु ने कतहु धर्म संकट छनि। आइ यदि युवा वर्ग, आइ मैथिलके युवा वर्ग सबसँ पहिले आन्दोलनके एकटा रीढ़ होइ छै युवा वर्ग, ओ युवा वर्ग यदि मैदानमे उतरलथि तऽ आइ जे प्रौढ़ छलथि हेँ, आइ जे सम्भ्रान्त मैथिल छलथि हेँ, आइ हुनकासँ अपनेके अपेक्षा जे अइ ओ जायज अपेक्षा अछि, ओ अपनेके फीडबैक दैतथि, अपनेके सपोर्ट दैतथि। अपनेमे शक्ति छलै लड़ऽके। आइ अहाँ डण्डा खेबै तऽ अहाँके चोट भरि जायत। 60 सालके लोक जे संस्था चलाकऽ पैसा कमा रहल छथि या जे कोनो लक्ष्य पूरा कऽ रहल छथि, हुनकामे ओहिमे सामर्थ्य नहि छनि। हुनकामे सामर्थ्य छनि जे अहाँके ओ सहयोग करितथि, से सहयोग नहि देखऽमे आबि रहल अइ। आइ ई स्पष्ट अपने सब कऽ देलियनि मैथिल संस्था चलेनहारके जे अहाँ सबके संस्थाके उद्देश्य की अइ। एहि बातके खुशी अपनेके आइ कतेक भऽ रहल अइ? हमरा बहुत खुशी भऽ रहल अइ। ताहिसँ बेसी खुशी भऽ रहल अइ मिथिला स्टूडेंट जे मुजफ्फरपुरमे कैंप लगाकऽ गाँव गाँव जाकऽ जतऽ सरकारके आदमी नहि पहुँचै छै ओतऽ पहुँच कऽ जे राहत कैंपके लेल ग्लूकोज ओ आर एस गोल दै छै, ओ अमृतके समान ओतऽ छै। आओर हमसब आगूके एखन जे निर्णय लेलहुँ हेँ जे गाँव गाँव जाकऽ जन जागरण करब आओर जनताके जगेबैके कोशिश करब। आइ अपने एहि मंचके माध्यमसँ की आह्वान कऽ रहल छियै आगा आबऽवला समयमे अपना मैथिल तमाम संस्था बनेनहारके, जे आम नागरिक छथि, जे वोट देलथि हेँ, जे मैथिल जे वोट कालमे मोदीके चौकीदार बनिकऽ मैथिल रहितोमे हिन्दीमे पोस्ट केलथि, गूगल अहाँके सर्वे केलक चुनावके बादमे जे भारतके क्षेत्रीय भाषामे सबसँ कम चुनाव प्रचार भेल मैथिली भाषामे। आइ अहाँके ओहिठमनसँ पोस्ट कऽ रहल छथि संस्था बनेनहार जे हमरा मैथिली भाषाके बोलीमे राखि देल गेल। आइ गाममे जखन अहाँके ओतऽसँ फोन लगबैए केओ तऽ गाममे कहल जाइए, मिथिलासँ गाममे कहल जाइए जे रउआ जकर फोन लगेले बानी ओकर ओ भी व्यस्त बा। हमरा ई नहि समझमे आबि रहल अइ जे अहाँसब कोन आन्दोलन कऽ रहल छी। ओहिठमनके शहर जमीनके समस्या की अइ? ओहिठमनके संस्था बनेनहार सब कऽ की रहल छथि? ओ सब की कऽ रहल छथि? एहि मंचके माध्यमसँ हमरा एकटा छोट सारांश बताउ जे आइ ओहि तमाम लोकके अहाँ की मैसेज देबऽ चाहै छी। हम एकेटा मैसेज देने छियनि जे अहाँ सब घर जाउ आ 40 उम्र जे जेकर मम्मीके उम्र है हुनकर पैर छू कऽ एक बेर मुँह दिस देखबनि आ तकर बाद एक बेर मैथिलीमे बात करबै, एक बेर हिन्दीमे बात करबनि, ओहिमे हुनका जे निर्णय अबनि सएह अहाँ करब। हिन्दीमे अगर कहता माय बौआ बड़ नीक छौ तऽ हिन्दी लेब आ नहि मैथिलीमे कहता तऽ मैथिली। आब एकटा सवाल बनैए जे मिथिला भाषाके लेल अहाँ सब जे संघर्ष केलहुँ हेँ ओ सब संघर्ष अपने सबके जायज अइ। मिथिला राज्यके डिमांड सेहो पहिले भऽ चुकल अइ। अहाँ सबके मिथिला डेवलपमेंट बोर्डके मांग भेल, मिथिला डेवलपमेंटके मांग अहाँ सबके नहि स्वीकार कयल जा रहल अइ, ओ पॉलिटिकल एकटा स्टंट बनि गेल। एहि सबके दृष्टिकोण देखैतमे आब अहाँ सबके आगामी की योजना अइ? अखन आगामी जे हमर सबके योजना अइ से अइ गाम गाम नगर नगर, गाम गाम नगर नगर जाकऽ मिथिला मैथिलीके लेल प्रचार करब। मिथिला मैथिल केना उत्थान हैत ताहिके लेल पूर्ण रूपसँ जते हम नवयुवक छी अपन जी जान लगा कऽ काज करब। Thank you. हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपनेके ई वीडियो नीक लागल तँ तत्क्षण सब्सक्राइब करू। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot wordpress dot com.